ससुरार से जाइ छी बाप बाप डिरियाइ छी ससुरार से जाइ छी बाप बाप डिरियाइ छी अखियाँ से बहै है लोर मुँह लगैया चोर मुँह लगैया चोर। पहले हम दमाद छी जे ससुराल से मारि खा के एलहुँ हन आइ रास्ता में एतेक कनैत एलहुँ हन खिजैत एलहुँ हन कोनो बहु पता सब ई नहि कहलकै जे लाउ लोर पोछि दै छी। देखियौ तऽ हमरा मुँह के हुलिया केहन बना देलकै। बनि के आयल छलहुँ सियार मारि मारि के हमरा बना देलक भोकना बिलार। मर बौआ गे मैं गे मैं गे ससुरार में मुँहमा फुला का मारल कान कान भेलै ने कोन गति तोरा जे छै से चेहरा सकल के भऽ गेलौ से देखी। गे सारो मारलक ससुर बो मारलक अब पता के केना को दया न ये लै गे जनम हनमा के केना मारै छी। तोरा बच्चा के केना के मारैत मारैत मुँह के फुला के भकना बिलार कऽ देलक हन। आइ बाबू एको रति लाज लहाज भेलै जे जमाए के कहू एना दुर्दशा कऽ के मारलकै हन। आइ तक अपना बेटा के कहियो बंगो के बेटा नहि कहलियै आ से ससुरारि में एना के जे छै से पूरा दुर्दशा कऽ देलकै हन। लाज शरम नहि भेलै हन। गे ससुर जी के बलिया ना साई हम ससुरार नहीं जेबौ। तऽ तोरा तऽ कहलियौ नून रोटिया पर खेबौ हम ससुरार नहीं जेबौ। आब बुझली बौआ तोरा तऽ कहियो अपना घर के नूनो रोटी जे छै से अमृत समान होइ छै आ ससुरारि के खुआ अमृत उ जे छै से पूरा नीम के समान रहै छै। तोरा मना केलियो रहै ने बाबू रे जे हरदम तू ससुरारि में जाकऽ किया रहै छै जे ई दशा तोरा करै छौ। देख मुँह के हुलिया केहन कऽ देने है। हाँ देखै छियौ जेना बुझाए कतौ से चोरी केलियै तें दुआरे मुँह कान थकुचि कऽ भोकना बिलार नहीं तऽ बना देलक। कहानी में सहिए कहि रहल छै जे एक दिन के मेहमान मेहमान होइ छै आ सब दिन के मेहमान जब ससुरारि में रहऽ लगै छै तऽ कहै छै एक दिन के पहुना आ दोसर दिन के जाउना। तऽ तू किया ओतऽ अड्डा करैली किया रहली जे एना के दुर्दशा कऽ के मारलक रे बाबू रे। घिसिया घिसिया के मारलक पूरा छलरिया टांग के ओदरल छै गे। रुक गरम पानि लऽ के आबै छियौ। नीक नहीं होते हमरा ससुरबा के बज्जर खसतै देह पर ठनका खसतै देह पर आ बहू के तऽ जुआनी गड़ैर जेतै। आब फकरा पर होइ छै सब गति भऽ गेलौ हन तऽ। कम से कम मौगी तऽ बुझती के जे हमर से है आइ आ से नहि हमरा बुझलक बाबू रे। आइ अपना भाई से हमरा कपड़ा नहीं तो दुआ देलक। रुक रुक बौआ रुक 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 ने रे बेटा। पजरे टीका का मारने हम आगे जना बुझाया छाती के बाती तोड़ देने है। ओने घूर ओने घूर गे my रे पिट्ठी तऽ पूरा एकदम लले लाल भेल छौ रे। पिट्ठी में कथी लऽ के मारलक हन रे? फट्ठा से। फट्ठा से आँय ओकरा ई मजाल जे हमरा बेटा के एना भऽ के मारलकै हन। फट्ठा से पिट्ठी हमर ओदर देलकै मैगे आ दल सौंसे दे के चरसा हमरा फाड़ि देलकै मैगे। चल सौसे देख के चरसा हमरा फाड़ देलकै। अरे बेटा एना भ के जे चरसा फाड़ देलको हन से के फाड़लकन से हमरा तकर नाम कहने रे। सास फाड़लको कि ससुर के सार के? सार ससुर दोनों आई में बउआ छले मिलल हमार के मैं गया। आय सोचबा के चाही जे हमर बाप भाई मार रहल छै हमरा से के त कनिया के त रोकबा के चाही ने। आय कनिया ठार भ के तबे ना भ के मारल को रे बाबू के बाप। अरे फाठा से पीठी के सा सार देलकै, फाठा से पीठी के सा सार देलकै मैं गे चरसा हमारे ऊ फाड़ देलकै मैं गे चरसा हमारे फाड़ देलकै। बाप रे बाप कते अथी भऽ गेलै। रुक केन हमरा कहियो ने बिसरबै हम ससुराल के मार दामाद के एना आदमाउ के कका मारला कहीं। हां आय हेलो ओ छोटा आखो देलक हन हमरा। हेलो हेलो हां समधी हां की बात? कोन हिनका जे छै से भेलन ला शरम नहीं भेलन जे हमरा बेटा के एना के चार चोरी के मार मारलखिन हन सबसे देख के चरसा फाड़ देलखिन हन आ मुंह के भकना बिलार क देलखिन हन मारैत मारैत। हाय त बेटा के पूछले कोन चाल छै? कथि हमरा बेटा के चाल छै? अरे बाजार खास रे ससुरबा तोरा देह पर ले देखियो ठनका खास देह पर करुनिया बीमारी धरतौ तोरा इहे तरीका से उल्टा कछनी होतौ तोरा रे सब बीमारी ना तैले बोंगा का पोतक ससुरवा। आहा हां समझनी हां बोलथि ने कैसे बेटा के हम चल चलन है? कथि हमरा बेटा के चाल छै? कथि छै? ला शरम नै होय छन बेटी के जे छै से सब दिना रखथिन जे हमरा बेटा के ना भका मारलखिन हन। हम आबै मौगी के नहीं रहबै, ओइ मौगी के नहीं रखबै आब। हां की कहलथिन? की कह देतियै? की कहलथिन? हिनका हम छोड़ देबेन जे ने से कह देबेन हम त बेटा वाला छियै बक्सी झोका के रख देबेन। हां ए हमर डर भर नहीं है हन की अहाँ कहलियै? की कहलबेन? एते फोन पर एते बात नहीं हेतै पहिले आउ हमरा घर आ एगो में दूगो आइ भ के रहतै फैसला तब अहाँ के हम देखै छियै ये हमर भक्स ने झोका हम त फेर है जे कहले चाहै छी से कहू फोन पर। कहलहुँ जे अहाँ अपना बेटा के और बेटी के और अहाँ तीनों आदमी आओ हमरा पहले घर। अच्छा ठीक है हम डरे वाला नहीं छी। अगर एक बाप के बेटा छी त जरूर आम आ नहीं जे छै से दोगला के हाथ जन्मल त हमरा घर नहीं यहाँ ये। ए बाजू नहीं अहाँ ठीक छै बहुत अहाँ बाजि रहल छी। सही बात छै रखै छी आबि रहल छी। आओ बाप रे बाप हैं केहन कुल खानदान में अपना बेटा के बियाह कैलहुँ। सीने में आग बंदूक में गोली आज चूना लाल खेलेंगे अपना जमा के साथे खून की होली। नहीं हम छोड़े वाला छी ओकरा। बाबू पता छै रुका ना रुका ना बाबू तमसावा ने तू सब किया पकड़े छै हमरा? हो कोन रे त तमसाइ छै ओकरा पे। हां अदरा तू गोली मार दे भक्त तोहर बेटी विधवा न भ जेता हो। बाबू तो नीक लगता तोरा। गए हमरा ओई बात के चिंता नहीं है। तो कथि के चिंता? हम न सोचने चलू हमरे जमा हमरे नमक हराम है हमरे नमक खा के हमरे नमक हराम की करबा ओ नाइते कहि देल के ओइ लेल तू एते अथी करबा। हां बंदूक ल के जे जा रहल छ ओकर घर पे कथि लेल? तोरा नहीं पता हो बेटी हमर गोली कहियो खाली नहीं भेलै हन बुझलही खाली नहीं एलै कहियो वापस। ओकरा मार देबा एगो के नहीं एगो के मर्डर कहिए के आबै है कहां। बाबू एना नहीं करो या तो समझिनी मरतै या तो जम्या मरतै कोई न कोई मरबे करतै। हो एना नहीं करियक हो गोली नहीं चला देबो तब पर नहीं तो बड़ा मुश्किल भ जेतै बाबू हो। ए तू कथि बड़ा मुश्किल हेतै कथि हेतै रे? कहीं गोली लग गेलै दादी हमरा समझिनी काटि देत फोन पर। से कोनो बात नहीं हम समझा देबै माई के नहीं देता दोबारा गाड़ी। आ छोड़े वाला नहीं छो हम। घुस्सा मारलक मुंह के फाड़लक सासुर हमर कसाई बहुनी दर्दी भेलै बहुनी दर्दी भेलै। अरे बाप देखी त गेवरिया का गे कनिया केहन भ गेलै निदर कसैनी जे बाप भाई एना के मारै छले घर वाला के आ तब उ नै बचैलकै केहन भ गेलै। गे जहाँ जहाँ से कछा गरम पानि से तहाँ तहाँ लहरैया गे। हां रुक बुआ रे एना भ के ने मारि लागल छै जे पूरा नस लगै छै निकलि गेलै हन। देखी त पूरा एकदम करिया करिया भ गेलै रे बाबू सब खून जमि गेलो हन रे। हाँ गए जहाँ जहाँ मारलक हन तहाँ तहाँ पूरा लाल भेल है। कथी कथी सब मारलक हन से ने जान बंगहा समझी। हां लाज लिहाज ने होय छै। अरे बा बाबू बर्दाश्त कर, खाली आबि जाय ओकरा त से ने से हम क के रख देबै नतीजा। जेनाहि हमरा बेटा के दुर्गस्सा कैलक हन तेनाहि त ओकरा हम एहन के भक्सी झोकेबै जे जिंदगी भर के याद भ जेतै। बाप रे मगी अरे गर्दनो तोड़ देलखुन रे। अहाँ के गर्दन त धक सीधे मछोड़ देलकौ। गे my गे my. अरे उ त गर्दन ने मचर लिए हाथ तोड़ लिए नहीं छे, नहीं तो तोड़ के सोझे घेटी के एकदम मचोड़ देती है। हां देखियो देखियो ये लो तो सुपर बनाओ बच के चले ये लो बाप गुस्सा नहीं करो। अरे बंदूक लगा के आइलखिन हन। बंदूक लगा के आइल? हां बंदूक से तो एगो के नहीं मर्डर का के हम नहीं बाबू मर्डर करबा तो जेल जाय के हो तोरा। यानी कि जेल कथी गई? जेल जब त जब ओइला हमरा गम नहीं है, लेकिन तू खाना पहुंचाबल यानी कि बंदूक लगा की करना है बाबू। तू जे जेल चल जेबह त हम त अनाथ भ जेब ना, हमरा के देखतै? खबरदार तू बाबू कहे ले चले है थाना पर। बाबू कह के चले सही इंसान छथिन त बंदूक के पहले नीचा रखथिन आ तकर बाद जे छै से फरियाथिन तब देखिए मर्द हुए के बाद अहाँ के संतुष्टि नहीं भेटल हन। आय अहाँ हमरा बाबू संतुष्टि काथी? आय अहो कम ते छै दामाद के मात मात अहाँ जे मुंह के देखियौ त हुरिया हमरा बेटा के ना मारलखिन। दामाद के दामाद जना छिछा रहते तहन ना जना बुझाय कोनो कुकुरुम क क हम एली हन कतौ दोसरा कांड में धरेली हन आ तेना यहाँ मुंह कान के कुप्पा क देने। लाज लिहाज होबाक चाही। दामाद ओतना दिन होय है का एक दिन पहुना आओ ना दोसर दिन पहुना जाओ ना, 6-6 महीना नहीं रहे दामाद ककरो। बैठ के खाए हिनकर बेटा आओ तब पर तक हमरा कथि के लाज लगते? एक त हमर बाप माय खिएबो करे हन आ एगो से बचबो करे। एहन बात बाजबी तू त घर में माय एगो काम जे कहल के बाबू कि बउआ के एगो काम मार्केट जाके क दियो से नहीं कह के मुंह हट के भागले, तै दुआरे बाबू झटहा लके मारलक। किया करते मार जत किया बाजार घटिया पेठिया के काम करते? अहाँ करबै ई जमा भ के जेतै जे छै हम घर पर नहीं छलियै। ए जमा के ओतबे देर मान सम्मान मिले है का? एक दिन पहुना आओ ना दोसर दिन पहुना जाओ ना, ज्यादा हमरा नहीं पढ़ाथिन नहीं त यह ये सब ससार देबै। बाबू के बातों बातों में कंध ध के उठा के बाजार देलकै। आइ सिखेलियै के मतलब जा दी रहबै त हमरा यहाँ मारबै। बाबू के कंध किया पकड़ लिए उठा के बाजार देलियै? कनिको विचार भेल जे अहाँ के बेटी के हम छी घर वाला केना हेतै जेना हमरा बेटा के फुला देलखिन हन। कथी के विचार? सभी मौगी के कारण हम यहाँ चढ़ा बढ़ा के घर जमाई बन के तहन माय ये धोछिया हमरा मार बैठैया त बेटा ओ तकिया रखने हन तकिया ने लके आबे हन। तू हमर बेटा लके जाय छौ त तोरा त समझे के चाही, समझा बुझा के तू एता ससुराल अपने भागल भागल चल ले हमरा हुए छोड़ देलके लके नहीं दे। हर सब दिन हमर गप सुन लिया। हां हां कथी सुना? अहाँ सब की जाने के लिए हमरा जते बेइज्जती होया गांव में से हम जाने बेइज्जती हो छन हम त वहां गति पर सुनबेन। जरा हमरा बेटा के सबसे देख तार देलखिन हन आ मुंह फुला के जे छै से भकना बिलार क देलखिन। जरा हिनको तोड़ के आ मुंह के भकना बिलार क देबे। और सब तो हम के खा दे हाथ लगेलु त अहाँ बेइज्जती भगलु। हां काम के काज के दुश्मन अनाज के अहाँ के बेटा। कथी कहलियै? काम के ना काज के दुश्मन अनाज के अहाँ के बेटा। ओ हम बिना काम के आदमी छियै नहीं। हां मैं अरे बउआ तोरा पता नहीं है जते ओत भैंसी हो गई है सबके गोबर हम अकेले उठाबै छी, कुट्टी काटै छी 10-10 गो झट्टा के बोझा। आइ भैंसी के धोइ छी, भैंसी के जे छै से धोइ छियै, गोबर उठबै छियै आ कुट्टी काटै छी। तोरा त कहलियै रे मुड़ी मचरा जे सब दिना तू ससुराल में नहीं रह, कहै छै जे एक दिन के पहुना दोसर दिन जाउ न। आँय हमरा घर दुआर पड़ल यऽ एगो राज काट यऽ आ तब तू ससुराल में जाके मेठान लै छी तें ने तोरा ई दुर्गस्सा भेलौ। हाँ एहि दुआरे हम ससुराल में रहे लगलियै कि 4 घंटा तक खटे पड़ै है, 2 घंटा साँझ आ 2 घंटा भिनसर। आ एतऽ जे रहि कऽ काम काज करितियौ तऽ 8-8 घंटा खटे पड़तै। दुआरे एतऽ 8-8 घंटा खटे पड़ती रहे, ओतऽ जे अगर 2 घंटा 4 घंटा करै छी तऽ इज्जत तऽ तोरा मिट्टी में मिलै छौ ने, आ सब मिल कऽ जे छै से कते थूक फेकै छौ। हाँ समझाइयो अपना बेटा के, समझाइयो। अहाँ की जाने के लिए अहाँ तो अपना घर पर रह छी तें हम कते बात सुनैत रहै छी अपना गाँव में, जन्ने जाइ छी तेने हमरा बाजै नहीं दैया कन, सब कहे कन तोहर जमाय तऽ घर जमैया बसे हो कन, तोरा बेटी के कहाँ लऽ जाय हो कन ससुराल। हम इएह दुआरे समधिनी विवाह केलहुँ अपना बेटी के, इएह दुआरे केलहुँ से हमरे भरि साल देहरी निपत। हम तो कई दुआरे केने चलू से अपना ससुराल बसते अपन घर दुआर देखत। ठीक छै हमरा से नहीं हो जाए करो नहीं घबराती। आ ओइ खातिर हम कहै छी अपना जमाय के कते दिन अहाँ रहबै मेहमान कते दिन एतऽ रहबै ल जाओ हमरा बेटी के तै खातिर हमरा ललेटी धऽ ले कन आय ई सब हेबाक चाही नहीं समझी। ई सब किया हेतै किया हिनका ललेटी धरतै आ सब दिन जे जमे कहू रहले हन ससुराल में ई नीक काम नहीं होय छै। एक दिन रहै है समझी 2 दिन रहै कन आ 6-6 महीना जे रहतै तकरा की कहतै इएह सब ने कहतै करे ला। सही कहै छथिन समझी चुप हो जाथिन हम समझाबै छी त हमरो सब के बात नहीं माने है। हम कहै जीजा एना नहीं कर की बात है ने ठीक ने तोहर ससुर कहि रहल छौ। हां सब दिन आज जे भी ससुराल में रहैला त लोक नीक कहतौ अपना घर काज छोड़ क कनिया को ना कहली जे बाबू रे तू बिदागरी क ल आ कनिया के एत रह त ओतो जाके पेटकान ल देने रहै छै सारा दुआ तै में। ओत में सब दिना तरुआ मिले है तें दुआरे पापड़ मिले है तें दुआरे चबकल छी हम जी के चस्कल घसकल। देखियो न भाने से ने तोरा तरुआ भेट तोहर जी केना खत्म भली यह घर के ने खा पी के भेली कि ससुराल से खा पी के तरुआ भेट गो। देखियो अरे नीम के रोटी खेबै लेकिन अपना परिवार के अपना जगह रखबै तो उ नीक होय है। देखि त कते नीक तो समझाबै सासुर में कते दिन रहबै अहाँ कहियो त कोई अहाँ के इज्जत करत जे जेने से आते रहे से गरिया देत अहाँ के रे बोल ने उ सब सुनै ला चाहै छी इज्जत मान मर्यादा बचा के चले है कर रे बात ने रे। बाबूजी अहाँ कहै छी त आइ दिन के बाद जे हम अपना काज धंधा पर ध्यान देबै बुझलियै। हाँ नमान एहि बेर फागुन में जे है गर्मी शुरुआती भ रहलै है त कुल्फीए के धंधा शुरू क दै छियै। अरे कुल्फीए बेचबै। अरे कुल्फी बेचू चाहे जे बेचू लेकिन अपन अहाँ घर पर रहू अपना धंधा में लागू। बाबूजी ठीक है त हमर कहै छथिन हिनकर बेटा के जते बेर हमर बाबूजी समझाबे हन तते बेर खोखियाए लागे हन बाबूजी तै आइ पित्ते मरलखिन हन बुझलखिन। कहि दी सबटा बात कहि बेटी कोनो काम कनिया त ठीके ने कहि रहल छौ लाज हो छौ करती रे धुतर मुहा कल मुहा सुन न इहे बात हम तो हिनका नीक लागे हन जब अपन घर द्वार छोड़ के बाप के घर के अगरने छै से नीक नहीं ये कनिया ई केना नीक लगतै तू यहां कहि कनी हम त कहिते छै बाबूजी हम सब समझाबै समझी एना नहीं हेतै सबटा रे बाज ने रे। हाँ समझ गेलिए सब कुछ बात जगह कर भी बाबूजी पैर पकड़ पैर पकड़ माफी मांग पैर पकड़ के आई के बाद हम जे है अपना बहू के जे है अपने घर पर रखबै आ नीक से कमा खटा कर रख खिएबै सब बात कही सब बात। देखियो नमान हमरा शौक नहीं है से हमर बेटी दामाद हमरे नंग रहे जते अपन घर घर बसते ओते बढ़िया। हाँ ओते हमरा खुशी मिलत हमर बेटी ससुराल बसे लगल ओते हमरा सब अच्छा कहते हम सब त इहे चाहते ओते हमर पाग ऊंचा रहत से फलमा के बेटी ससुराल में बड़ चिकन बसे ही कर। अरे नीम के रोटी खाएत लेकिन अपना घर पर बस। देखी त तोहर ससुर कते नीक समझा देलकौ फगुआ से कुल्फी के धंधा शुरू क दै छै बाबू। यो कोनो काम करू ना किछ कोनो काम करू लेकिन करू बुझलियै समझी कहलियन अपना बच्चियों के समझा देथी। अरे हम अपना बहन के समझेबे करै छियै नमान के त समझा देलियै। हां हमरा बुझाय आप समझ हो जेतो नमान बुझलही। हां लेकिन तू हो हां आप कोनो दिक्कत नहीं ससुराल में नीक से बसिया गमिया बुझल। ठीक है बाबू सास के अपन नया जगह सेवा पानी करी हो हम त सबके मानबे कर छी लेकिन हिनका ना समझेथुन। अच्छा आप झगड़ा नहीं कर कनिया आप समझ गेले हमर बेटा आब नहीं ससुराल के नाम लेते छोटा छोटा बात ला नहीं करियो। हां आप जाय के नाम नहीं लेते आप त जरा ही लोग पहुना एक दिन के लेल जाय छै ओहिना भेंट घाट कर लगे त आब भेंट घाट क लोग आ फिर चल जाओ आबै ला नहीं समझ। अच्छा ठीक है बाबू प्रणाम तब ये न मान सम्मान गोर लगै छी गोर लगै छी बाबू भैया गोर लगै छी। हां खुश रहो खुश रहो ठीक छै नमस्कार समधी जाय छी जाय छी कहलियन जे जाय छथिन कनि चाइयो आर नहि पीलखिन। आ कना हमरा भैंसी है कना ओनाहिते ओइ में नाद में खा अथी कुटियो सब नहीं लगेलिया बुझ गेला। अच्छा ठीक बार हम जा रहल ठीक छै आबैत रहथि ठीक छै ठीक छै जा ठीक है जा चल बुआ हाय हाय कहलहुँ की कहियो ना जाउ ना दालि भात हाँ आ ओहि पर से कदीमा के तरकारी जे है नीक जकाँ बनाउ ना। ठीक छै बना दै छी। आ हे की तिलकोर के तरुआ नहीं बिसरबै। ठीक छै नहीं बिसरबै हम। हाँ सही 2-4 गो जे उल्टा देबै। ठीक छै हम बना लै छी अहाँ आबू खाइ लेल। ठीक है जा। ठीक छै जो मैं जो आम आम देखलियै सब्सक्राइबर बाबू आय सब दिन ससुरारि में रहे से की हाल भेलै हमरा। आइ गेल छलहुँ सियार बनि कऽ आ मारि बारि कऽ जे मुँह बिलार नहीं बना देलक। कहावत में सुनने होबै अहाँ कि एक दिन पहुना आउ ना, दोसर दिन पहुना जाउ ना। हम जे ज्यादा दिन रहि गेलियै ससुरारि में ताहि दुआरे एहन गनीमत भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अपने सब ज्यादा दिन ससुरारि में नहीं जे है रहब, नहीं तऽ हमरे नहीं तऽ अहूँ सबके हाल भऽ जायत।